हेलो दोस्तों, अहाँ सबके अपना भनसाघर मैथिलीमे बहुत बहुत स्वागत करै छी। आइ हम बहुत ही टेस्टी भटूरा या पूरी जे कहियौ हम लऽ कऽ एलहुँ आओर बहुत ही टेस्टी बनि कऽ तैयार भेलै, कुरकुरी क्रिप्सी करारी, आओर खाइमे तऽ सबके बहुत ही पसन्द अबै छै। आओर ई भटूरा या पूरी हम अपना तरीकासँ बहुत ही सिंपल तरीकासँ बना कऽ हम देखबै छी आओर वीडियोमे लास्ट तक बनल रहब। एतऽ हम एक परात लेलहुँ यानी कठोर, आओर एहिमे हम 1 कपके बराबर दऽ देलियै मैदा। अपना अनुसार मैदा कम या ज़्यादा लऽ सकै छी। आओर 1 चम्मच दऽ देलियै गेहूँ आटा, आओर ओहिसँ छोटका चम्मचसँ सूजी मिहिकावला, आओर कनि खायवला सोडा, आओर 1 चम्मच हम रिफाइन दऽ देलियै। आओर एकरा बढ़िआँ जकाँ हम हाथसँ मिलेबै। हम एहिमे नमकके यूज नहि केलियै, यानी नमक नहि देलियै। आओर हाथसँ बढ़िआँ जकाँ हम मसलबै जब तक कि हाथमे मुट्ठी नहि बन्धा जाय आटा। देखियौ, आओर ई बहुत ही टेस्टी नाश्तामे चाहे लंचोके लेल बना सकै छी। आओर एकरा हम दूधसँ सनबै, नॉर्मल दूधसँ, जे उबलि कऽ ठण्डा जे भऽ जाइ छै दूध, ओहिसँ। ओहि दुआरे हम एहि आटामे नमक नहि देलियै। आओर एहिमे जे बचल दूध छै सेहो दऽ देबै। आओर जेना भटूराके आटा तैयार करै छियै तेनाहियो एकरा दूधसँ सानि कऽ आटाके तैयार करबै। इहो दूधवला भटूरा बनि कऽ तैयार हेतै। आओर बढ़िआँ जकाँ एकरा मसलि मसलि कऽ आटाके गुँथि लेबै आओर एकरा लगभग 8 से 10 मिनट तक फूलैके लेल छोड़ि देबै। आओर बहुत ही टेस्टी बनि कऽ तैयार होइ छै। आओर ई आटा ज़्यादा हम ढीला नहि करबै, हल्का टाइटे रहऽ देबै। एकरा लगभग 8 से 10 मिनट तक ढकि देबै, जाहिसँ कि सेट भऽ जेतै आटा। लगभग 10 मिनट भऽ गेलै आओर एकरा फेरो बढ़िआँ जकाँ हम मिला कऽ लोइ बना लेबै। आओर ई लोइ देखियौ, अपना साइज अनुसार जेहन रखैके यऽ, छोट नमहर, ओहि अनुसार लोइ बना सकै छी। आओर एकरा नाश्तामे चाहे जब भूख लागै, खायके मन हुए इस तरहके, तब बना सकै छी। जेना सब्जिए घरमे बचल यऽ, भात आ रोटी नहि छै, तऽ एहि तरहके भटूरा जकाँ बना कऽ खा सकै छी। आओर एकरा लोइ बना लेबै, एकरा बढ़िआँसँ बेल लेबै। आओर दोस्तों, वीडियोके लाइक कऽ लेब, चैनलके सब्सक्राइब कऽ लेब आओर वीडियोके लास्ट तक जरूर देखब। हम बहुत ही सिंपल तरीकासँ बना कऽ हम देखायब आओर देखा रहल छी। ओना सबके तऽ पसन्द एबे करै छै भटूरा, आओर जिनका इच्छा हेतै कोइ एकरा पूरियो कहि सकै छथिन, कोइ भटूरो, लेकिन हम नमहर नमहर भटूरा साइजमे हम बना रहल छी। आ देखियौ कते नीकसँ हम बेल लेलियै। देखियौ, साइज बड़का टा भऽ गेलै। आओर एकरा हम दऽ देबै तेलमे, तेल गरम छै। आओर ई भटूरा जे छानैके छै, हल्का तेल गरममे नहि, कनि बढ़िआँ जकाँ तेल गरम भऽ जेतै तकर बाद हम तेलमे दऽ देबै। आ देखियौ कते नीक फुलि गेलै। आओर ई भटूराके साथ छोलाके साथ तऽ सब पसन्द करबे करै छै। आलू सब्जी चाहे कोइ भी सब्जी घरमे हुए, परवल चाहे कोइ भी सब्जीके साथ खा सकै छी। बहुत ही टेस्टी लगै छै खायमे। आ देखियौ, एहिमे पते नहि चलै छै एहिमे दूधसँ सानल छै। ओना तऽ भटूरा दहीसँ सनाइ छै, लेकिन हम एतऽ दहीके यूज नहि केलियै, एतऽ हम दूधके यूज केलियै। दूध दऽ कऽ हम सनलियै। देखियौ कते नीक भटूरा जकाँ तैयार भऽ गेलै। अगर एहि साइजके पूरी जकाँ छोटो राखि सकै छी। आ देखियौ, हम एतऽ छोलाके साथ खा रहल छी। बहुत ही टेस्टी बनि कऽ तैयार भेलै। देखियौ, फूलल फूलल भटूरा। आ जखन मोन हैत तखन बना कऽ खा सकै छथि। सब कोइ बनबै छथि, सबके बनबैके तरीका अलग होइ छै। हम एतऽ सिंपल तरीकासँ बना कऽ हम देखेलियै। बहुत ही टेस्टी क्रिप्सी करारी बनि कऽ तैयार भेलै। देखियौ, बहुत ही टेस्टी। और दोस्तों, वीडियो को लाइक, शेयर, कमेंट जरूर करब, चैनल के जरूर सब्सक्राइब कर लेब। फेरो अगिला वीडियो में मिलब एक नई रेसिपी के लऽ कऽ। तब तक धन्यवाद।